लम्पी वायरस के जे स्थिति छै तकरा देखऽ लए हमसब एहि गाँवमे किछु घरमे जा रहल छी आओर ई जे गायके स्थिति छै से अपने सब देख सकै छियै जे पूरा शरीर जे छै ओहि चेचकसँ यानि कि ओहि लम्पी वायरसके जे घाव छै ताहिसँ सड़ि गेल छै आओर एतेक एहिमे गन्ध छै कि मतलब जे हिनकर सेवा जे एकर सेवा करैत हेथिन तकरा हमरा लागैत अछि कि बहुत बेसी साहस चाही। जाहि तरहसँ एकर गन्ध छै वा जे शरीरके स्थिति छै एहि गायके से अपने सब देख सकै छियै जे हमसब कैमरा पर छी आओर 2 मिनट जे छै से एतऽ ठाढ़ नहि भेल जा रहल अइ, एतेक ज्यादा मतलब एहिमे गन्ध छै। जय मिथिला, हम स्नेहा झा आओर अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। लम्पी वायरस ई जे नाम छै, ई जे शब्द छै से एखन बहुत जे छै से वायरल अछि। से किए तऽ उत्तर भारतके कतेको राज्यमे एहि बीमारीसँ पशु सब त्रस्त अछि आओर जे पशुपालक सब छथि जिनकर जीवन यापन एहि पर निर्भर छनि, गाय महीँसके दूधसँ ओसब अपन जीवन यापन करै छथि, तिनका सब लए एकटा बड़का संकट छै, किएकि लम्पी वायरस बहुत जे छै से फैल रहल छै। हमरा सब एखन पसदही गाँवमे छी आओर देख सकै छियै जे ई जे गाय छै तेकर पूरा शरीर पर ई लम्पी वायरसके जे छोट छोट एक एक तरहसँ एकरा चेचक सेहो कहल जाइ छै, आ ई एहन फोड़ा जकाँ बुझायत जाहिमे कनि पानि जेना भरल रहै छै आओर पूरा शरीरमे। आओर एकर जे शुरुआत होइ छै से गायके पहिले एक दिन पहिले बुखार होइत अछि आओर ओहिके बाद एहि पूरा शरीरमे चेचक जेना पूरा चकता चकता। जे ई लम्पी वायरस अइ, लम्पी स्किन वायरस, ओ एकटा वेरिएंट छै कैप्री पॉक्सके, जे अगर बात करी बकरी सबमे तऽ ओकरा गोट पॉक्स कहल जाइ छै आओर शिप सबमे होइ छै यानि कि भेड़मे होइ छै तऽ ओकरा शिप पॉक्स कहल जाइ छै। लेकिन ई वेरिएंट अलग अलग छै, लेकिन एकर जे वायरस छै से कैप्री पॉक्स वायरस छियै, जाहिसँ ई अलग अलग वेरिएंटमे अलग अलग पशुके होइत अछि आओर एकर वैक्सीनेशन सेहो छै। जेनाकि बकरी छै तऽ ओकरा लए ई वैक्सीनेशन बनि चुकल छै, गोट गोट पॉक्स वैक्सीनेशन आओर सीप पॉक्स वैक्सीनेशन बनि चुकल छै। आओर अगर गाय लए अहाँ सेहो अगर डॉक्टरसँ अगर अहाँ बात करै छियनि तऽ ओ इएह कहता जे ई वैक्सीनेशन दऽ कऽ एकर रक्षा कयल जा सकैत अछि, लेकिन ताबे तक जाबे तक ई चेचक या फेर ई लम्पी स्किन वायरस भऽ नहि गेल रहै छै, ओहिसँ पहिलेके ई छै जे ओ क्रॉस एकटा वैक्सीनेशन देलासँ ओकर सबके बचाव कयल जा सकैत अछि। लेकिन भेलाके बाद कोन स्थितिमे गाय सब रहै छथि वा केहन तरहक हिनकर सबके पूरा शरीर पर चकता चकता जे छै से पूरा देह पर भऽ जाइत छै, आओर अपने सब कैमरा पर देख रहल छियै जे गायके पूरा शरीर पर चकता भेल अछि। तऽ ई होइसँ पहिले बुखारो भेल रहै गायके? हँ, बोखार रहै। हँ, बोखार छलै। बोखार भेलाके बादे ई भेल? हँ, बोखार होइ छै तबे भेल रहै एकरा। बोखार भेलै तब सुइया तुइया दिलै डॉक्टरसँ मँगा कऽ। ताहिके बाद अहाँके 6-7 हजारके दबाइ भऽ गेलै एखन तक। तऽ डॉक्टर की कहै छथि? कहै छै ठीक भऽ जायत, दबाइ चलत, परेशानी है। अच्छा, एकर दूधोमे किछु असर पड़ै छै? दूध खाइते नहि छियै, कहलकै मना देलकै। 6 लोटा दूध दै छलै से दूध चलि गेल। गरीब आदमी पोसिया माल पोसैत पोसैत 6 लोटा दूध दै छलै, दूध चलि गेल। आ 8-9 हजार तकके दबाइ कऽ चुकली, दबाइ चलिते छै। आ बच्चोके भऽ गेलै तऽ बच्चोके आइ 650 के दबाइ भेलै। कहलखिन हँ डॉक्टर साहब बड्ड परेशानी हैत, बोलू बेसी परेशानी बढ़ि गेल, पैसा लागत एहि मतलब। तऽ आब गरीब आदमी आब ओहिमे हमसभ तऽ किछु तऽ सरकार एहिके करथिन ने अथी। सरकार दिससँ कोनो मदद भेट रहल छै? किछु नहि, किछु नहि, किछु नहि भेट रहल छै। अपन ऋण कर्जा लगा कऽ एम्हर कऽ कऽ ओम्हर कऽ कऽ गरीब आदमी किसानके तऽ बुझले यए जे एकटा माल जाल पोसि कऽ लोक गुजर करैए। दूधो चलि गेल, 6 लोटा दूध होइ छलए, चलि गेलै। 6 लोटा दूध लोकके दै छलियनि हँ ओहिसँ पाइ उठानो छलए, बच्चो सब कनि मनि खाइ छलए, पाइयो होइ छलए ओहि सबसँ, तऽ से सेहो चलि गेल। एखन दूध नहि होइ छै गायके? नहि दैए, सभटा चलि गेल, दुहैयो नहि दै छै साफे नहि। दुखाइ छै ओकरा तऽ ओ की। जिनकर गुजर बसर एहीसँ चलै छनि हुनका सब लए एकटा विकराल संकट छियै ई लम्पी वायरस, किएकि पूरा शरीरमे जखन गायके भऽ गेलैए एहिके बाद जे छै से जे 6 लोटाके दूध दै छलै जे गाय, से एखन एको लोटा दूध नहि दै छै। आओर ई दूध इहो भऽ सकै छै कि लोक अगर सुनतै, जिनका उठौना बान्हल रहै छनि ओ अगर सुनथिन कि वायरस सन कोनो एहन लम्पी वायरस सन बीमारी ओहि गायके भऽ गेलैए तऽ ओ दूध खाइसँ सेहो हुनका डर हेतनि। लम्पी वायरसके जे स्थिति छै तकरा देखऽ लए हमसब एहि गाँवमे किछु घरमे जा रहल छी आओर ई जे गायके स्थिति छै से अपने सब देख सकै छियै जे पूरा शरीर जे छै ओहि चेचकसँ यानि कि ओहि लम्पी वायरसके जे घाव छै ताहिसँ सड़ि गेल छै आओर एतेक एहिमे गन्ध छै कि मतलब जे हिनकर सेवा जे एकर सेवा करैत हेथिन तकरा हमरा लागैत अछि कि बहुत बेसी साहस चाही। जाहि तरहसँ एकर गन्ध छै वा जे शरीरके स्थिति छै गायके, से अपने सब देख सकै छियै जे हमसब कैमरा पर छी आओर 2 मिनट जे छै से एतऽ ठाढ़ नहि भेल जा रहल अइ, एतेक ज्यादा मतलब एहिमे गन्ध छै। आओर कैमरा पर देखा नहि रहल छी जे एकर आओर जे मतलब आओर जे पार्ट सब छै आओर जे पूरा शरीर छै तकर की स्थिति छै। बेसी देखेनाइयो हमरा लगैत अछि कि सही उचित नहि। तऽ हम हिनकासँ बात करब। आओर बाछीके जे छै सेहो भऽ चुकल छै, अपने सब देख सकै छियै जे एहिसँ पहिलेओ जतऽ छलहुँ ओहि बाछियोके भऽ गेल रहै आओर इहो बाछीके भऽ गेल छै। एहि पैर सबमे सँ देख सकै छियै जे खूनके जे ओ हमरा लगैए फोका जे फुटि फुटि गेल हेतै तकर जे खून छै ओ एखनो बहाव बहिए रहल छै। आओर बाछियोके जे स्थिति छै से अपने सब कैमरा पर देखे रहल छियै। गायके बहुत बेसी स्थिति गम्भीर छै। ई जे एकरा पोसि रहल छथि से कहि रहल छथि जे स्थिति एते गम्भीर छै जे शायद ई बेसी दिन आब जीबो नहि करतै ई गाय। आओर बाछीके सेहो स्थिति बहुत गम्भीर अछि। हम हिनकासँ बात करब आओर जानब जे की नाम भेल अहाँके? भिखारी पासवान सर। की स्थिति छै गायके आओर कतेक दिनसँ ई भेल? ई 2 महीना भऽ गेलै सर। 2 महीनासँ स्थितिमे छै? 2 महीना। डॉक्टर सब सेहो देखे? 4टा डॉक्टर देखलियै, 10,000 से ऊपर हम लगा चुकलियै। एहिके बाद आब हम छोड़ि देलियै पैसा लगौनाइ। की कहनाम की छनि? ओ मतलब सुइ दऽ दै छथिन आ बस हँ ठीक भऽ जायत, एना हैत ओना हैत, दबाइ लऽ आउ, ई लऽ आउ, ओ लऽ आउ, लऽ अयलहुँ, सब किछु केलहुँ, एखन तक ठीक नहि भेलै। आ देखियौ जे पूरा देह सुधार नहि छै, किछु सुधारे आब नहि हम बुझै छियै। एकर लास्टे छै एकर। दूध दै छलै? 3 लोटा दूध दै छै। बच्चा छै, पूछि लिअ, पूरा समाज हैया छै, पूछि लियौ। 3 लोटा एको अतबो नहि, पाबे भरि नहि, पाबे भरि नहि। सरकारसँ कोनो मदद भेटलै? एकटा छिद्दीके नहि। अच्छा, तऽ ई होइसँ पहिले बुखार सेहो भेल? बोखार लागल रहै सर। जी जी। आओर सौंसे देह अहिना घाव भऽ गेल? एनाहिते भऽ गेल छै। ई जे घाव होइ छै ओहिमे की मने पानि भरल रहै छै कि पानि भरै छै आ ओ कीड़ा जकाँ ओ चाटि लै छै, ओ घाव भऽ जाइ छै, चाटि लै छै, घाव भऽ जाइ छै। बता दी कि जे लम्पी स्किन वायरस छै ओ गायके एक संग सानी खेलासँ वा ओकर मुँहके लारसँ एक संग पानि पीलासँ नहि होइ छै। होइ छै ओ जे अपन सबके जे कहल जाइ छै जे माछी या मच्छर अगर ओ गाय पर बैस कऽ ओकर खून पीबैत अछि आओर उएह जाकऽ दोसर गायके कटतै तऽ एहिसँ ई फैलै छै। बल्कि संग खेला या उठला या बैसलासँ गायके ई कम्युनिकेबल डिजीज ओहि तरहसँ नहि छै। एहि तरहसँ छै जे माछी या मच्छर हुनका काटि कऽ अगर खून चूसि कऽ दोसरके फेर उएह माछी या मच्छर कटतनि तऽ ई बीमारी जे छै से फेरसँ दोसर गायके भऽ जेतै। तऽ हमसब चलै छी, गाँवके किछु आओर लोक सब छथि, हुनका सब संगे इकट्ठे बात करै छी। बहुत लोकके माने पूरा टोल पर लगभग सब एहिसँ त्रस्त छथि आओर सब कहि रहल छथि किनको माल मरि गेलनि, किनको जीवित छनि, लेकिन कोनो जे छै से एकदम मने दम तोड़ैके स्थितिमे छै। अपने सब देखबे केलियै जे कोन स्थिति, केहन स्थितिमे ई गाय छै। एखन बेसी दिन टिकऽवला या जीवऽवला बुझाओ नहि रहल छै आओर 8-10 हजारके दवाइ करेनाइ कोनो एहन परिवार सब लए बहुत बड़का बात छै। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।